जितिया पावन छै बड़ भारी है हे ये सब कोई जानै छै अपन बेटा आहा हे ये अपन बेटी हे ये अपन बेटा बेटी खातिर माई ये जितवाहन पूजै छै। आई के बा रोसे जितवाहन जितिया के कलियो जितवाहन बाबा हमारो पर रहा बसाहाय यो जितवाहन बाबा। गे बहिना करै छी हम जितिया अपना साई बेटा ला। गे बहिना करै छी हम जितिया अपना साई बेटा ला। झुगनी पत पर तेल खर्च चढ़ेबै नियम निष्ठा से जितिया करबै। झुगनी पत पर तेल खर्च चढ़ेबै नियम निष्ठा से जितिया करबै। अपना दू लरुआ पोताला गे बहिना करै छी हम जितिया अपना घर परिवार ला। गे बहिना करै छी हम जितिया अपना कुल परिवार ला। गे दैया गे दैया आँय देखो आइ छै जितिया पबनी के नहाय खाय आ ओना कऽ कटिहार वाली कनिया के कहलियै ये कनिया सवेरे सकाल हमरा एतऽ चलि आयब आ चलब नदीमे दुनू गोतनी नहा खा लेब तेल खर चढ़ा लेब तकर बाद घर आयब तऽ झुगनी पात पर चूड़ा दही आ चीनी चढ़ेबै जितवाहन गोसाईके। आ से कटिहार वाली कनिया अखन तक नहि गेलै गे। जाइ छियै देखै छियै ओरियानो कैले है कि नहि कैले है की जाने गेलियै। पहिला बेर करै छी हम जितिया के परब हे जितवाहन बाबा। पहिला बेर करै छी हम जितिया के परब हे जितवाहन बाबा। रहबै हमरो पर सहाय हे जितवाहन बाबा। हीरा के बना के खेबै चटनी दूर हेतै देह के पूरा खटनी। कटिहार वाली छियै ये? चलि गेलै की लगे पोखरि पर कटिहार वाली? छी हम। जा एतै छी अहाँ ये? हाँ यौ लुखिया दीदी कहाँ एलखिन हन अखन तक? हमरा भेलै जे अहाँ गेलियै तेल खर्चरबै के लेल पोखरि पर। झूठ जाओ दीदी अथिन तब न जेबै। तऽ सबेर सकाल चलि जैतौ न आँय? आँय यौ अपना घर में तऽ साग सब्जी छेबे छलै तऽ ई कथी ला अहाँ लऽ एलियै घिरा उठा के? कथी ला 5 रुपए किलो लुट्टी सुरै छलै ताहि दुआरे हम लऽ लेलियै कहलियै किलो लऽ लै छी। गे दाइ गे दाइ 5 रुपए किलो दै छलै तऽ अहाँ लऽ लेलियै आ घर में जे एते साग सब्जी है तकरा की करबै फेकबै? एकर बना के खेबै चटनी दूर भऽ जेतै पूरा कनिया। खटनी। है लिअ। दीदी। बुझियौ आइए ओना कम अहाँके कहली कहले समझा कऽ ये कनिया अहाँ हमरा हियाँ ये चल आउ। भौजी प्रणाम। ए, खुश रहू आइए बौआ। भौजी पाबनि त्योहार छै तैं एलहुँ नजर नहि। नहि ये बौआ नहि से तऽ बात नजरो नहि आबै छियै काम भौजी। धंधा के देखै छियै से तऽ कनिया सही छै। सब कुछ ओरियान कैले छियै? हाँ ये दीदी ई सब तऽ हमरा आनि देलखिन तऽ हम रखने छियनि सजा के। आ तेल भौजी खरी हम लऽ लेली हा दुनू मिल कऽ चढ़ा लेब की? ठीक छै दीदी। ये भौजी आँय। दुनू मिल के चढ़ेबे करबै। हाँ। लेकिन हमरो बात एगो सुनू। कहू। पहिले बेर हमर कनिया ठानलखिन हन। हाँ। बुझलियै भौजी? हाँ। कनी देख लियौ ईद विध आ सिद्ध में कतौ कमी नहि ने छै। ये बौआ जे विध में कमी होतै या जे सामान में कमी होतै ओ हम पूरा कऽ दुनू गोतनी चढ़ा लेबै की ये? हाँ दीदी। आ भौजी एक मिनट। कहू। है बीच बीच पोखरि में नहि लऽ जाउ हमरा कनिया के नहबै लए बुझलियै? काते में चुबुर चुबुर कऽ के कहबै जे माथो नहि भीजे तऽ आबि जाय लए बुझलियै? अरे हाँ काते में नहबै कहली की हाँ। चलू ना हम साथे। नहीं भौजी है हमरा बड़ डर लागैया ओ पोखरि कते छोटा हाल छै देखै छियै? एगो बात पता है? हाँ, कहियौ। हमरा ई पबनी करै ला दीदीए कहलखिन हम तऽ कहलियै यो हम नहि बौआ करै छियै। गए बेर के तऽ तते सुंदर जितिया लगलै हँ 24 घंटा के उपास है बुझलियै? अच्छा 24 घंटा के? हाँ ओहो में की शनि के आ रवि के ई जितिया लगलै हँ कन्या चलू ना। चलथिन न हम तऽ। दतमन उतमन बौआ यौ कहली की जे दही चूड़ा लऽ लियौ, एक तऽ घरे न चढ़ाबै, ई हमरा घरे तनी दऽ अबै। आ अहाँके हे घर पर? हँ, हम बेटी के कहबै की हँ हँ जे छौरी तऽ चलि गेलै तऽ स्कूल पढ़े ला। अच्छा कोई बात नहीं। कनिया हँ दीदी। नहा खाय कऽ लेब ने तऽ अहाँके मड़ुआ के आटा आ नूनी के साग दऽ देब, अहीं बना लेब। किया ठीक दुनू गोटे छै। खा लेब। ठीक है बौआ, चलै। ठीक छै भौजी, कनि इएह ध्यान राखबै लेकिन आ साँझमे बुझलियै? माछ लेबै, पबनी मे लोक माछ खाइ है साँझमे। हम की कहलहुँ, हमर सुनरी कनिया पर ध्यान राखबै। हँ यौ, ध्यान ने, ध्यान ने, चलू। बुझलियै, बड़ खराब पोखरि छै। मछली अपनो आनऽ पड़तै तऽ मछली आनि लेबै साँझ मे। एक कठिया। अरे भौजी घर में चलते नहीं हेतै। हाँ। जाओ जाओ जाओ, पहले जाओ। ठीक छै, चल। पहिला बेर कनिया कर जितिया के परब, जितवाहन बाबा अहाँ ध्यान रखब। हे जितवाहन बाबा, ध्यान राखबै हमर कनिया पहिले बेर अहाँके व्रत करल। जय बाबा। कनिया। हँ दीदी। एहि पाबनि मे हँ लोक बाँस से मुँह नहि धोइ है, कियाकि वंश होइ, बुझलियै? एहि लए अपना लताम के दतमन से मुँह धोइ छै, बुझलियै? चलू, आ गेलियै घाट। ए घाट पर नहाबै खबै, बुझलियै? अच्छा। आ नहे नहा खा, नहाय खाय दिन हँ लोक टेम्पू लगबै है। पहिले के लोक सब पियर माटी से मुँह धोअल, अथी माथा धोअल। आब तऽ लोक उन नहि धोअल है। देखल छियै? बाप रे, लगे है ओन्ने बगल ओहि घाट में भीड़ होतै किशनपुर। कनिया, हँ। पूजा करू ने। कथी ने? आओ, फेंक दे एन्ने, देखल, फेंक दे गंगा जी में। जय गंगा मैया, जय गंगा। जय गंगा मैया। आउ कनिया, गोर लागली। दीदी, हमरा बता देथिन केना केना करथिन। ओहि ला चिंता नहि करू, आउ ने। ये दीदी। हाँ? ये घाट पर कते पिछड़, हमरा बड़ डर होइ है। नहीं होता किछो। ये जितवाहन गोसाई पर विश्वास है ना? ये हमरा पकड़थिन। तो नहीं आओ, सीढ़ी से। मारू दीदी। माय गे। मारू दीदी। जय जितवाहन बाबा, जय जितवाहन बाबा। हाँ। हाँ, मारथिन ने डूबी। देखियौ तऽ, लाउ तऽ लोटा ओन्ने से। लोटा। अहाँके भरोसे जितवाहन जितिया के कलियै यो जितवाहन बाबा, अहाँके भरोसे जितवाहन जितिया के कलियै यो जितवाहन बाबा, हमारो पर रहा बसहाय यो जितवाहन बाबा, हमारो पर रहा बसहाय यो जितवाहन बाबा। कन्या, हँ। जोड़ा लोक बेटा होइ है ने, हाँ। तऽ जोड़ा लोक दै है, तऽ इहो गेलै जितवाहन के। हँ। आ अन्य दऽ दियौ चूल्हो सियाबै छै। अच्छा। अन्य हँ। एहि पर चूल्हो सियाबै छै सबके, बुझलियै? अच्छा। हँ, लिउ, खरीद दियौ, तोड़ कऽ से दियौ, तीनू पर दियौ। जय जितवाहन बाबा, हे जितवाहन बाबा, साँइके सामान दिहा, बेटाके बरकत दिहा, बुद्धि दिहा, ज्ञान दिहा, सबके नीक नीक से रखिहा। हे जितवाहन गोसाई, तोहर जितिया व्रत बड़ महान आ तो जानै छौ दुनिया जहान। हे जितवाहन बा, गलती सलती जे हो तो सब क्षमा करिहा। अनजान छियो, सुनजान छियो, तोहे कल्याण करिहा। हे जितवाहन गोसाई, चढ़ाओ फूल, चढ़ाओ फूल, चढ़ाओ। गे बहिना, पूजन जितिया पावन, जितवाहन रक्षा करथुन ना। गे बहिना, पूजन जितिया पावन, जितवाहन रक्षा करथुन ना। कन्या। हँ दीदी। चूलो सियारो जे रहे दुनू बहिन, हँ। तऽ दुनू बहिन जे जितिया व्रत कलकै रह, हँ। तऽ चील पूरा कलकै पबनी, बुझलियै? हँ। आ सियारो आधा रात मे श्मशान मे जाकऽ आ मुर्दा सब खा लेलकै, तऽ ओकर पबनी नहि भेलै सफल जितिया। हँ। तऽ चील भेलै रानी आ सियार भेलै मंतो। जय जितवाहन बाबा, जय जितवाहन बाबा, जय जितवाहन। हे दाता दिनकर दीनानाथ, हे ब्रह्म बाबा, काली गंगा। जय जितवा ले कन्या देखाओ ये मन से देखाओ गलती सलती जितवा हम बाबा क्षमा करथि गाछ गाछ हुआं पर गाड़ दिए कथी में गाड़िए दीदी कथी में गाड़बै एहिना एहिमे हाँ रहै दियौ बढ़ैत रहतै निहो छै जय जितवाहन बाबा जय जितवाहन बाबा जय जितवाहन हे जितवाहन बाबा आइ तोहर नहाय खाय झुगनी पात पर तेल खरीद दो आइ मोखा पर जाइ छियौ तऽ चूड़ा दही के न्यूज देबो आ कल्हे भरि दिन भरि रात उपास करबो परसू भोरे पारण होतै खीरा पूरी चढ़ेबो हे जितवाहन जय जितवाहन कनिया आइ तऽ झुगनी पात पर तेल चढ़ा लेलियै आब हियाँ से जेबै तऽ घरे झुगनी के पत्ता पर मोखा पर चूड़ा दही चीनी तुलसी के पत्ता से न्यूज पड़तै बुझली ने आ कल्हे उपास रहतै तऽ ई पबनी में लोग कुछ तोड़ै है नहीं नहीं तऽ जितिया टूट जाए बुझली ने अच्छा हाँ आ न उल्टी आबे के चाही न मुँह में कुल्ला आबे के चाही न खंड निर्जल व्रत होइए बुझलियै अच्छा आ कल्हे उपास है तऽ कल्हे ऊपरे से नहा कऽ या नदी पर होत नदी पर हाँ आ नहीं तऽ अगर घरे होत तऽ घरे कल पर नहा कऽ आ थरिया में फूल बेलपत्तर चढ़ा कऽ आ परसू भोरे पारण होतै खीरा उखरी चढ़ा कऽ बुझलियै भसा दियौ ओकरा जय जितवाहन बाबा धऽ ली सब एहिमे धऽ ली एहिमे से गंगा जल भर ली चलू घरे कपड़ा बदलब आ चूड़ा दही चढ़ा ली चल चल निकलो एक डुबिया में मारू ने मारू आराम से जय गंगा मैया चल चल ल ली कते करियै इंतजार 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 हमरा गुस्सा से आबि गेल 3.5 डिग्री बोखार हमरा गुस्सा से चढ़ि गेल 3.5 डिग्री बोखार बाप रे बाप एक घंटा से बैसल छी आँय बोर भऽ गेलहुँ हन आँय आ भौजी कहलकै बौआ गेलहुँ आ चलि एलहुँ आँय आ देखऽ एक घंटा भऽ गेलै तखन से कोनो था पता छै हम बुझै छियै आब एतै तब एतै आँय कोनो था पता नहि छै आ देख पूरा एकदम एहिमे माछी लागि रहल छै आँय कोनो कपड़ो नहि देलकै जे ढकि देबै खैर इएह से हम ढकि दै छियै कनी देर आओर इंतजार करै छियै देखी तऽ ओना कऽ कहलियै कटिहार वाली कनिया के हे कनिया चल हमरा यहाँ कपड़ा बदल कऽ सिंगार पटार कऽ कऽ चढ़ा लिहऽ आ से तखनी से एक घंटा से हमरा बैठैले आ कथी करे घर में की जाने गेलियै एगो घरवाला हमरे बात बोलते कहते भौजी अहीं पर हम छोड़ली रहा कहाँ एते देर लगा देली कनिया हाँ दीदी बखे चल ना हे जल्दी चढ़ाबू के है, नहा कऽ बैठल छियै हैया दीदी भऽ गेलै रुकथिन ने कनी बक तनी तनी देर कह कह तऽ एक घंटा तू लगा देला तनी तनी करै छ हलथिन चलथिन भऽ गेलै भऽ गेलै हाँ। चल ना जल्दी राघव बौआ हमरे पर ना पिटथिन तू बात नहि चलो। बुझथिन चल ना हमरा हियाँ जल्दी से तेल खरीद चलथिन लागत ने लऽ चलै छियै देखियौ जा राघव बौआ हये बुझियौ सुतल छथिन इन्ने ताकू न ओ जी यौ अरे सुतल छियै एक घंटा लगा देली कहू तो आँय देखियौ की कहै छी रे तेल खर तऽ सवेरे चढ़ा लेलियै बुझलियै लेकिन अहाँ कनि अहाँ रस्ते से कहलनि कि चलो दीदी हमरा हियाँ कपड़ा बदल लिअ तऽ हुएँ चलि गेलियै आब हिनकामे टाइम लागल मोबाइलो कनि नहि केश आनै खोपा करऽ लगलियै ने लेट लागि गेलै अहाँके तऽ नहि कनिया मेकअप ओ सब सेकअप लागि गेल लाउ 10 घंटा झुगनी के पत्ता लाउ ने अगरबत्ती सिन्दूर आर लाउ तऽ लाउ खूब बढ़िया से भेलै ने पूजा पाठ राघव बौआ हाँ, हियाँ आउ ने। भौजी आइयो अहाँ मोबाइल लऽ के रहितियै ने तऽ नींद नहि हियाँ रहितै बैठू ने हाँ बैसै छी भौजी ये गया तो एगो जितिया वाला गीत हाँ, गीत गा गीत गा जितिया पाबनि छै हाँ बड़ भारी है रहिए में है कि भौजी हाँ। एगो बात कहू हाँ कोई जे बजावे वाला रहते तऽ कते नीक लगते खैर कोई बात नहीं छै ई प्रोग्राम में थोड़ी आयल छियै की ओहे ने। आँय? हे ये जितिया पावन छै बड़ भारी है हे ये सब कोई जानै छै अपन बेटा, आहा। हे ये अपन बेटी, हे ये अपन बेटा बेटी खातिर माई जितवाहन पूजै छै, अपन बेटा बेटी अति का खातिर सुन्दर। माई जितवाहन पूजै छै। ठीके कहै छै बौआ। की जितिया भौजी? पाबने छै तते भारी जे हुनकर महिमा आगमा पार है की। धिया पुता के ठोकि सुतैलक, माय खेलक एक थारी। ई भौजी सही में छै कहनाम की? नहि यौ, ओंगठन होइ है ने हाँ। तऽ पबनैतिन भोर मे ओंगठ कऽ हम्म। आ किछु चाय शरबत पीलक आ चूड़ा दही खैलक। हम्म हम्म बुझलियै? हम्म। भर थारी की खैतै? शहर मे घोटाइए मोट। नहि, हमर बाबा कहै छलखिन, अरे जितिया पाबनि बड़ भारी, मैं धिया पुता के ठोक सुतावे, कोन्ही में अपने खाइए भरि थारी। तऽ लेकिन ई सब ओनाहिते कहै छै ने। तऽ भौजी, हमहूँ चढ़ेबै की? नहि यौ, अहाँ किया चढ़बै? अहाँ कोनो जितिया सहल छी? अच्छा, हम नहि चढ़ा सकै छियै ने? नहि। जितवाहन बाबा यो, धीरे धीरे होइयौ ने सवार। जितवाहन वाहन बाबा यो, धीरे धीरे होइयौ ने सहार। पहिले मांगै छी जितवाहन, पहिले मांगै छी जितवाहन, मेरा माल काया। आहो। जितवाहन बाबा यो, रोगी पन दियौ ना छोड़ा। जितवाहन बाबा यो, उजरल घरबा दियौ ने बसा। अये भौजी, आँय? अहाँ कते सुंदर सुंदर गीत गाबै छियै। जमाइ। आ ई कनि हिनका सिखाइयो, हमर कनिया के। आइ एको गीत कहलियै यूट्यूब पर सीख लिअ, आ सेहो नहि। आँय? बुझियौ उ तऽ कते नीक नीक गीत गाबै आइए छियै। बौआ। हाँ, भौजी। तऽ कंचन रिकॉर्ड पर जाइते यूट्यूब पर तऽ रंग बिरंग के तब परिवार नहि छै रंग बिरंग के। ओह ने सीख लेतै, कते सुंदर सुंदर गीत लेतै। तऽ कनिया। हाँ दीदी। झुगनी पत्ता पर दही चूड़ा चढ़ेलो। हाँ हाँ। गाउ न ये। गाबियो ने यौ। भौजी। हम्म। झुगनी पत्ता पर दही चूड़ा चढ़ेलो, पूजा करबै स्वीकारियो। मामा। हे जितवाहन बाबा, एक बेर एबै अंगना हमारियो। हे जितवाहन बाबा, एक बेर अंगना एबै हमारियो। चलू भैया। जय जितवाहन बाबा, जय। हमहूँ खड़ा भऽ जाइ ने? हाँ, जय जितवाहन बाबा। जय बाबा। हे जितवाहन बाबा, जेना जनै छी तेना करै छी, गलती सलती क्षमा करब। दिन दुगुना रात चौगुना साई बेटा के काया समान के रहने बने जहाँ जा तहाँ से जिता कऽ आनब। अहाँके महिमा अगमा अपार। जनै छै बौआ, जे जते पबनैतिन रहै है, हाँ भौजी, सबके उपास के रात में जितवाहन बाबा एक एक छह खून ले हथिन आ साई बेटा के रण बन से जिता कऽ आनै हथिन। सएह देखियौ। बुझलियै? आ अहाँ की मांगलियै ये भौजी? किछु बाजबो ने केलियै। के? हम न मने मने कहलियनि जितवाहन ओ बाबा। मने मने कहलियै। हँ। चलू। भेलै, कन्या नेहो छलै। भौजी। जय जितवाहन बाबा। प्रसाद खा सकै छियै एखन? हँ यौ, अखने ने खबै छी बौआ। हाँ भौजी। गोर लागै जाउ सब गोटा। चलू, जय जितवाहन बाबा। जय। प्रेम से गो जितवाहन बाबा की जय। भौजी, आब की हेतै? बौआ, आब किछो नहि होतै। आब एके गो बात होतै जे अहाँ दर्शक बंधु सबसे पुछियौ जे हमर जितिया वाला वीडियो केहन लागल, आ हम कहै छियै, हे जितवाहन बाबा, जते लोक हमर वीडियो देखथिन सबके मनोकामना पूरा करू। हाँ, अहूँ सब हमसब जेना खुशीपूर्वक मनेलहुँ, बढ़िआँ से मनेलहुँ, अहूँ सब एहिना मनाउ। आ जँ वीडियो नीक लागे तऽ अपने सब शेयर करब आ सब गोटे के सपोर्ट करबै। प्रणाम, प्रेम से कहियो जितवाहन महाराज की जय।